टैटू बनायल गेल छनि करण हाथ पर करण लिखल गेलै। अभी हाथ पर करण लिखल है, एगो लड़की अछि, हाथ पर लड़काके नाम लिखल छै। बहुत सारा सवाल उठै छै एहि लड़कीसँ जुड़ल, बहुत सारा सवाल उठै छै जे आखिर लड़की के छै। हाथ पर टैटू पर करण नाम लिखबेने छथिन, आब करण में हिनकर के ग्रामीणों छनि? के द्वारा गश्ती में थे एएसआई रंजीत पासवान, उनको लोग दुआ कि एक गूंगी बच्ची है, इसको नाम पता नहीं बता रहा। जय मिथिला, हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी, अखन हम सदर हॉस्पिटलमे छी, जतऽ एगो मामला एलै जे रहिका थानासँ एगो बचिया जे गूंगी छथिन, नहि बाजै छथिन, ओ सतलखा गाँवमे थानाके भेटलनि, ओतऽसँ उठा कऽ अनलखिन। ओहि बच्चाके परिजनके बारेमे पता नहि, ओ गुमशुदगी केस छै। आओर सबसँ मेन छै जे बच्चा बाजै नहि छै। जेना सूत्रसँ पता लागल जे 4-5 दिन ओ बच्चा पहिले थानाके भेटलनि, रहिका थानाके, आओर ओ काल्हि हॉस्पिटलमे आबिकऽ ओ बच्चाके एडमिट करेलखिन हेँ। आ ओ बच्चा किछु नहि बाजै छथिन आ बच्चा बेहोश छथिन। देख सकै छियै, बच्चाके इलाज चलि रहल छनि। बच्चा अखन सुतल छथि। फीवर, बच्चाके कंटिन्यू फीवर आबि रहल छै। ओ बच्चा किछु बाजिए नहि रहल छथिन, नहि अपन पता की छथिन, नहि छथिन। जखन ओ गूँगी छथिन तऽ ओ बच्चा बाजिए की सकै छथिन? ई बेहोशी हालतमे छथिन, हालाँकि हाथ पर नाम छनि, करण लिखल छनि हाथ पर, आओर ई बच्चा किछु आँखिए नहि खोलि रहल छै। आओर 4-5 दिन सवाल उठैए, 4-5 दिन पहिले थानाके भेटलनि आ ई काल्हि एडमिट केलखिन हेँ, तऽ क्वेश्चन उठैए, 4-5 दिन पहिले थानाके भेटलनि आ आइ काल्हि ई बच्चाके एडमिट कयल गेलखिन हँ। 2-3 दिन पहिले सूचना नहि दिएलै आ 2-3 दिन पहिले बच्चाके कतऽ रखायल गेलै? 1 बजेसँ तऽ एलियै तऽ बच्चाके देखलियै ओना है? बच्चा छलखिन अहिना पड़ल, लेकिन एलखिन हँ तकर बाद फेर उठि कऽ गेलखिन हँ, बाथरूम कऽ कऽ एलखिन हँ, पड़ि रहलखिन हँ, लेकिन खेलखिन नहि। खेलखिन हँ नहि? नहि, उठि कऽ गेलखिन हँ, कुरा तुरा कऽ कऽ बाथरूमसँ एलथि। गूँगी छथिन? हूँ, बजै नहि छथिन। बाजै नहि छै, से उठि कऽ हाथ पैर धो कऽ? हँ, बाथरूमसँ एलैए, केहन बढ़िआँ जा कऽ पड़ि रहलै। कहैत कहैत सिपाही सब रहलै, नहि एको बेर किछु नहि, सीधे पड़ि रहलै। यानी बच्चाके जेना अन्दरसँ जेना लागै छै जे अन्दरसँ बच्चा किछु डरल छै या किछु एहन टाइपके? आब से तऽ नहि कहू, पहिलेसँ देख जहन किछु मतलब, हालाँकि गूँगी छै तऽ बच्चा बाजिए नहि सकैए। आ मेडिकल टेस्ट एहि बच्चाके भेल हँ, जाहिमे 20 साल बतायल गेलनि हेँ। जे लेडीज सिपाही छथिन, हुनकासँ हम बात केलहुँ हेँ। ओ लेडीज सिपाही कहलथि हेँ जे मेडिकलमे 20 साल हिनका बतायल गेलनि, लेकिन ई बच्चा के छथिन? सतलखामे भेटलनि, तऽ ई बच्चा सतलखा केना एलखिन? कतऽके छथिन? मधुबनीके छथिन कि मधुबनीसँ बाहरके छथिन, या हिनका साथ किछु घटना भेल छै? ई बच्चा एक्सप्रेशनोसँ नहि कहि रहल छथिन जे कतऽसँ आयल छी, नहि छी। तऽ एहि बच्चाके साथ बहुत किछु एहन बुझा रहल अइ जे बच्चाके काज पहिले ही थानाके हाथ आबऽसँ पहिले ई बच्चाके साथ कोनो हादसा भेल अइ कि नहि भेल अइ? बहुत सारा क्वेश्चन छै। तऽ फेर बच्चाके जूम कऽ कऽ चेहरा देखाबऽ चाहबनि। टैटू बनायल गेल छनि करण, हाथ पर करण लिखल गेलै। अभी हाथ पर करण लिखल है, एगो लड़की अछि, हाथ पर लड़काके नाम लिखल छै। बहुत सारा सवाल उठै छै एहि लड़कीसँ जुड़ल, बहुत सारा सवाल उठै छै जे आखिर लड़की के छै। हाथ पर टैटू पर करण नाम लिखबेने छथिन, आब करण हिनकर के छथिन? बाप छै कि भाय छै कि बॉयफ्रेंड छै, के छै, नहि पता चलि रहल अछि। आओर ई कतऽसँ एलखिन, एकटा इहो सवाल उठै छै। सतलखामे भेटलखिन, ई सवाल उठै छै जे सतलखाके आसपासके छथिन कि आउट ऑफ मधुबनीके छथिन या कतहु दोसर जगहके छथिन? 3-4 दिन पहिने थानाके भेटलनि आ काल्हि इन एतऽ एडमिट केलखिन हेँ। 2 दिन कतऽ छलखिन हेँ, ई इहो सवाल उठै छै। तऽ बहुत बहुत सारा सवाल उठै छै। तऽ हम दर्शकके कहबनि जे वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करियौ, ताकि ई वीडियो जे छै से हिनका परिजन तक पहुँचनि। जतऽ हिनकर परिजन हेथिन, ओ देखथिन, अपन बच्चाके फोटो देखथिन, अपन बच्चाके वीडियो देखथिन, आ ओ आबि कऽ सदर हॉस्पिटल या रहिका थाना जाकऽ ओ कॉन्टैक्ट करथिन। आ ओ बच्चाके, जेना हम कहलहुँ हेँ, सिम्बल छनि हिनका हाथ पर टैटूके करण, ओहो अगर कहथिन, पहचानथिन आओर अपन बच्चाके लऽ कऽ घर जेथिन। हम रहिका थानाके थानाध्यक्ष छथि, हुनकोसँ बात करै छी आओर कीसँ जुड़ल इन्फॉर्मेशन हम हुनकासँ लै छी। सर, अपनेके कनि परिचय दऽ दियौ। अरुण कुमार। थाना प्रभारी रैका। सर, ई बचिया जे मिललखिन से कतऽ की मिललखिन आ केना की हिनका साथ की हादसा की भेलनि? ई हादसा नहीं है, इस सतलखा में ग्रामीणों के द्वारा गश्ती में थे एएसआई रंजीत पासवान, उनको लोग विवाह की एक गूंगी बच्ची है, इसको नाम पता नहीं बता रहा है, जिसको लाए रंजीत बाबू लाए। उसके बाद महिला हेल्प लाइन के कहा गया, वहाँ की आइए से एक गूंगी बच्ची है, बोलती उलती नहीं है, उसको ले जाइए। वो कहीं कि हमारे अथी का नहीं है, बालिक है। अच्छा। तो उम्र सत्यापन फिर करवाए, फिर उम्र जो मेडिकल करवाए तो कर रिपोर्ट मिला। कल कल इसको फीवर आया, फीवर आया, बुखार आया, तो हम लोग इलाज करा रहे हैं। अच्छा, एतऽ कहिया एडमिट करबेलियै? कल ही करवाए हैं। आ बच्चा मिलल कहिया? बच्चा मिला आज 3-4 दिन पहले। तऽ फेर 3-4 दिन कतऽ रिमांड? यहाँ लाए, मेडिकल करवाए हैं। अच्छा। यहाँ रंजीत पासवान लाए, मेडिकल करवाया गया है, जांच। अच्छा, बाकी बच्चाके की पता बुझल है केना की छै बच्चा से कुछ सब नहीं किछो? बताती अखन है। तक कुछ पता ना, कोई कुछ न बताती है। आ कोनो एहन मतलब ढूंढे वाला केओ हिनका परिजन नहि ना एलखिन? कोई परिजन नहीं मिल रहे हैं, हम लोग अपने तबाह हैं। तऽ फेर अहाँ सब आगाँ खबर देलियै? हाँ, आगे खबर देले हैं, दिए हैं। सूचना देल गेलै।